खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मेरी बेटी ने हमको पापा कह के बुलाया है। भूत लागल छै ई? भूत लागल नहि छै, हमर माय बाबू आन के हमरा छोड़ के चलि गेल। ओ गे काकी, एकर माय बाप ला के छोड़ देलकै होइत। हाँ, करे पड़े। आ my गे, आ आ आ my गे। बाप रे बाप, घर से लऽ कऽ वन तक जे है हमरे काज करे पड़े है। ओ चाहे माल महींस होय चाहे खेत पथार होय। आय हमरा घर में है के एकटा हम आ एगो हमर बुढ़िया। आय खटत खटत बुझो के हाथ खराब भऽ जाइ है खटत खटत। आय भगवान हमरा जे एगो धियो पुता दऽ दीत तऽ ओ बेचारा हाथ बटा दीत का बुढ़ापा के एगो सहारा भऽ जाइत, सेहो भगवान एको गो धिया पुता नहि देलक। एगो लेंगरो बेटा दऽ दी चाहे कनिए बेटी दऽ दी तैयो बुझतियै, लेकिन बिना बाल बच्चा के आदमी छी का कोई सहारा दिए वाला नहीं है। आय की करू अब बुझियो केकर धिया पुता कोन है का रास्ता पर बैस कऽ। बौआ गे के की नाम भेला, कतऽ घर ह, बाबू के की नाम? अहाँ के छी? रे हम छी का ढोरबा बुढ़बा, ढोरहाईपुर हमर घर, यह गांव भेलै हमर। तू के छे, केकर बेटी छी, कतऽ से एली हन? हमरा नहीं पता हमर बाप माई के नाम की है। बाप माय के नाम नहीं पता? हाँ तो फिर तू एली कतऽ से? हमरा खुदे नहीं पता है, हमर बाबू माई हमरा आन के यहाँ पर बैठा के चलि गेल। अरे तोरी में एकर बाबू माय तो बैठा के चलि गेलै। बुझि गेलियै, बुझि गेलियै, भगवान हमरा दऽ देलखिन, भगवान हमरा दऽ देलखिन। किया कि हम बिना बाल बच्चा के आदमी छली का, हमरा कोई बुढ़ापा के सहारा नहीं छल, ताहि दुआरे भगवान हमरे खातिर भेज देलखिन हन। बौआ बौआ कहलियौ कि हमरा साथे रहबी तू, हमर बेटी बनि कऽ? अहाँ के जरे हम रहब। रहबे ना? देखू हमरा अहाँ जरे जाय में डर लगैया। दाइ डर कोन बात के, डर कोन बात के? तोरा अपना बाप नहीं तऽ हम तोरा मानदान करबो, बुझलही? सब किछु के सुविधा तोरा हम देबो, खेनाइ पिनाइ रहनाइ कपड़ा लत्ता सब चीज देबो का। की पता कहीं बाद में अहूँ हमरा कहीं जाके छोड़ देब तब? नहीं नहीं से बात नहीं, से बात हम ओहन आदमी नहीं छी का। आइ गे दाइ गे, बूढ़ बूढ़ भऽ कऽ हम झूठ बजब? आइ अरे जे माय बाबू अपना कोख से पैदा कैले से तो हमरा यहाँ आन के ई जंगल झाड़ में हमरा छोड़ के चल गेले, तो अहाँ पर कौन भरोसा? तऽ दाइ ओहि बात के बिसरि जा, है ना? हमरा कोख में हमरा घर में एको गो बाल बच्चा नहीं, हमरा बहू के धिये पुता नहीं भेलै, ताहि दुआरे बच्चा लए हम ललायत छी का, बुझलियै? ताहि दुआरे बौआ चलो हमर बेटी बनि कऽ हमरा घर में रहब की? ठीक है चलो। चला आब। हे भगवान जय हो। बैसा बैसा कन्हा पर। बुझियो भगवान हमरा देलखिन एकटा संतान, आब हमरा जे बुढ़ापा के एकटा सहारा भऽ गेल, बुढ़ापा के सहारा। चला चला। गे दाय गे दाय गे, भोर उठलै ह आ बुढ़वा बुढ़वा कहाँ चलि गेलै ह से नहि जान। हम खाना पीना सबटा बना लेलियै ह, आँय आ सोचै छियै आब अयतै तब अयतै, आ अखन तक नहि एलै ह। ई चाय हम बेरी बेरी चढ़ाबै छियै, बेरी बेरी उतारै छियै, ठंडा भऽ जाइए। आँय ओ कतौ से अयतै तऽ हल्ला करते अयतै, गे बुढ़िया चाय बनैले, गे बुढ़िया चाय बनैले। चल बुढ़वा चल, आबि गेला हमर अंगना, आबि गेला चल। ये अहाँ के अंगना ये? हाँ हाँ इएह हमर घर भेलै, इएह घर के बड़ सुंदर लग। घर में अहाँ के घर में के के ये? ये हमर यानी जे कनिया है घर में, यानी तोहर मैं लगतौ। कहाँ गेलियै? जा छी। जल्दी आओ जल्दी आओ। ई बुढ़वा बुढ़ौरा कहाँ रहै है, नहीं रहै है? हाँ कतऽ जाइ छल? रे भगवान जे अपना सबके बेटी देलखुन हन दान में, ई बेटी? हाँ। अहाँ के दिमाग तिमाग खराब हो गेल या? अरे खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है, आज मेरी बेटी ने हमको पापा कह के बुलाया है। हाँ। अहाँ के दिमाग खराब हो गेल या? ई हमर बेटी है। आय उतारू तक नीचा, उतारू तक। गई। कोन एंगल से हमर बेटी नजर आबैया? कोन एंगल से हमर बेटी नजर आबैया? गे एकर my बाप जे है रास्ता पर छोड़ के भाग गेलै, ई बेचारी कोने लगले, कोने छलै अकेले, हाँ, तऽ रास्ता में हमरा भेटले तऽ लेने एलियै का। कोने लगले तऽ जते अनाथ आश्रम के बच्चा है ना, सबटा घर में लाके धो दियौ, धो दियौ अहाँ। गे तू केहन भऽ गेला, केहन भऽ गेला? हम कहलियै हमर बहू देख कऽ खुश होतै, आ तोरा आबिते मन तोरा झाँकि पड़ि हमरा गेलौ। कपार पर देखे तऽ बुड़बक लिखल है, हम बुड़बक छियै? आय अरे बेटा गोद लेती रहते एगो बात, ई बेटी अपाही बुझब तऽ ई टांग टेढ़ हाथ टेढ़ मुंह निकलल लोन निकलल, भगवान। ई हमर बेटी है। आय कुछो होय लेकिन बुढ़ापा के सहारा हौ ना। हमरा नहीं जरूरी है, जत्ता से ला के एली छौरी के तत्ता जाके छोड़ियो। यह करनी पर तो एगो संतान नहीं भेलो कोख में, यह करनी पर तोरा आत्मा शुद्ध नहीं हो का, आत्मा साफ नहीं हो, त्या दुआरे भगवान तोरा कोई में धिया पुता नहीं देलकौ। अच्छा तो अहाँ के कहे के मतलब की है कि एकरा शादी में हम 20-30 लाख रुपया खर्चा करबै ना? हम एकरा अपन बेटी नहीं मानै छियै आ ना ही हमर बेटी है, जत्ता से लेली मरला तत्ता जाके दिया छोरी के। गे गे हम ले तो हम देखबै। विवाह शादी के बात रहलै, विवाह शादी में जे है 5 कट्ठा के तो घर बेच, जमीन बेच देबै। ओ, ओकरा हम ओ दोसर के जमल के लेल हम 5 कट्ठा जमीन बेच। हे भगवान। ना। ये तो अब अपन भेलै ना वो बेटी। हम एकरा अपन बेटी नहीं मानै छियै मर्दाबा, जत्ता से लेली तत्ता जाके छोड़ाई, नहीं तो घर में हम तांडव कर देबो। तो तांडव कर। चल तो घर में, जो घर में सुत रही है, सुत रही है घर में। देखो हमरा चलते कैला लड़ाई करै छी दुनू प्राणी में। हाँ हम तो अहाँके पहिले बोलली छलै कि हमरा नहीं ले जाओ अपना साथे। दाई वो घर के हमर मालिक नहीं है, मालिक हम छियै, हम जे करबै से होतै है ना। तू हमर बेटी बन के रहबी तऽ रहबी, घर में बैस बैस छत पर खटिया पर जा जा बैसो, बुझियो आइ केहन। हाँ शंखनी हमर बहू है का, कहलियै जे हमरा धिया पुता नहीं भेल हमर बहू के, तऽ बच्चा के देख कऽ खुश होतै का। आ देखते मात्र बुझियौ कते 80 मन के पानि पड़ि गेलै। खैर ओकरा बात के छोड़ू, ओकरा बाते है कटा टाइप के, हम छियै ना, हम एहि बेचारी के रखबै। गोद लेलियै हन उठा कऽ कतौसँ लेलियै अनाथ बच्चा के, तऽ ओकर प्रतिपाल केनाइ हमर फर्ज बने। जाइ छियै कनि बमापुर वाली काकी से तरकारी मांगि कऽ लाबे। ई बुढ़िया जे हमर महतारी है ना, दालि भात बना कऽ धऽ दै छै आ दालि भात हमरा नीक नहि लगैत रहैया, तरकारी भात रहै छै तऽ हम भरि पेट खा लै छी। जाइ छियै कहबै काकी कनिका तरकारी हौ तऽ दे ना, काकी तऽ हेबे करतै बनेने। जा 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 गे काकी, ई की करै छी? केकरा बच्चा के मारै छै? गे देखै छी कहाँ कतऽ से अनरुआ धररुआ बच्चा के उठा के ले तोर कक्का। देखी तो एकर बाप के पता है, ने एकर माय के पता है, आ एकर कोनो कर खानदान के पता नहीं है, रोड पर कोने छलै है। हाँ। बुढ़बा बुढ़ौरा उठा के लिए ले। देखी तो एना थोड़ी होय छै कि रोड पर से उठा के केकरो बच्चा के ले एतै। तू ये कही तो आगे हमरा बौआ। बाल बच्चा नहीं है तो एके मतलब कथी? हम केकरो बाल बच्चा के अपन बाल बच्चा तोर बना घर देबै? कहाँ हौ? हमर घर हमरा नहीं पता कहाँ ये। भूतला गेल छै ई? भूतलाल नहीं छै, हमर माय बाबू आन के हमरा छोड़ के चलि गेल। ओ गे काकी, एकर माय बाप ला के छोड़ देलकै होइत। देखै छी ने कद काठी के छोटा है ना आ विकलांग है, ताहि दुआरे कहलकै कि कहाँ से बियाह शादी करब, ताहि दुआरे कहीं होते माय बाप छोड़ देने। आब की करबी, तोरा तऽ ओहो न हौ, राखि ले ना। तोरा कहे के मतलब की है कि अनरुआ धनरुआ बच्चा के अपन माय माय के बाल बच्चा के दर्जा दी? गे काकी, अनरुआ बच्चा है तऽ की भऽ गेलै गे, अपनो बच्चा आइ के डेट में नहीं होइ छै, आ तोरा आने के बच्चा के मानबी तऽ अपन होतौ क। देखी ई छौरी विकलांग है, एकर हाथ टेढ़ है, एकर गोर टेढ़ है, आ मुंह के कटिंग देखी त बंदर नहीं त मुंह केहन कान है त लगै। की भ गेलै, एकरे बियाह शादी करिहे, इहे दामाद होतौ बेटी होतौ त बुढ़ापा के सहारा होतौ। हे एगो बात कहियो दाई, हमरा प्रवचन नहीं दे, बुझली ना? अनकर जन्मल कहियो अपन नहीं होई है। अपन हो जाइ छै, आइ जमाना में देखै छै अपनो नहीं होई छै, अनका के मानबी त अपन अनके होई छै। ओना कैला करै छै, तोरा न हो के बुढ़ापा के ला नहीं सोचै छी तू। हे हमरा नहीं है बाल बच्चा ना तो हम सबूर बांधले छिए कि हम बझनिए छी, लेकिन ई छौरी हमरा नहीं रखे के। ठीक है ना कहै छै, हम न मारै छी त नहीं मार, नहीं मारही ना, कैला मारै छी त मार देबै। कहीं चल जतै, आ जकरा मन होतै से लड़ै त मारै छी कैला त? भगबो नहीं करे, भगबो नहीं करे अनरुआ के। ललही तब नहीं हौ क, ललको बुढ़वा तब न हौ, आन के बच्चा के नहीं छी तब भगवान तोरा बच्चा नहीं देलकौ की चल तू निकल निकल अले तरकारी मांगे हम कथी एकरा से मांगे एकर चाल चलन देख हमरा गोर नहीं लाग हमरा गोर नहीं कटल य जे गोर जोड़े छै उठ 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 एक करम कैले ना काकी हमरा त मुंहे पर कोनो बात कह दै छियै तो तोरा बाल बच्चा नहीं भेला दोसरा के बच्चा ने कहै छै ने जिंदगी भर जते बेर जन्म लेबे ना ओतबे बेर तू बझनिए बनि कर रहबी हाँ, जो धुर जो केहन भऽ गेलै काहे नहीं हम बझनिया छियै हम बझनिया छै के बड़ा ठीक छियै हम बझनिया ठीक छी लेकिन एकरा नहीं रखै के उठ त, उठ अहाँके गोर लागे छै हम अपने मन से थोड़ी नहीं अहाँके हमरा घर वाला लेके आयल तब ना हम अयली हम कहाँ तोरा हम कह देबो छौरी तू निकल जो हमरा घर से बाहर नहीं तो हम ठोटी चाप के मार देबो कह दै छियौ हाँ गोर लागैया हमरा कहाँ दू ई छी कहि के मर मर धूपा में मर छिया। काका हाँ बउआ कहलिया एते जे तोरा पास जमीन जथा है तऽ बेच किया ने लै छ तोरा तऽ एकोटा धियो पुता नहि है निपुत्र छ तोरा मरला के बाद पूरा गांव के लोग सब कब्जा कऽ लेतऽ ओकर देखभाल के करता एकटा घर के वारिस रहिता तब ने जमीन के हकदार रहिता से तऽ बौआ तू ठीके कहै छह इएह बात के जे सोचैत सोचैत जे है एकटा अनाथ बचिया के उठा के हम लेलिए हन अनाथ बच्चा के हाँ रोड कात में बेचारी कनै छलै उठा के लऽ एलियै कहलियै अपन बेटी बना के राखब जे बुढ़ारी के सहारा भेट जायत का आँय आइ जमीन के जे एगो मालिको बनि जेतै सही आ बात से हमरा बहु जे मोटकी है का हरा शंखनी ओकरा देखे नहि चाहै है आँय बुझ हाँ कहे रे मर्दाबा लीही के छलो तऽ बेटा लीता गोद आँय ताकि हमर वंश के जे प्रगति होइत वंश अगाड़ी बढ़ित बेटा बेटी में कथी फर्क है आँय बेटियों के बियाह कऽ देबा तऽ जमाय होते तऽ ओहो तऽ बेटे होता ना से नहीं आ बुझाइए चाहे बेटी के बियाह कऽ के घर जमाइए बसा लेबा तऽ ओहो तऽ बुढ़ापा के सहारा होता वएह ना से नहीं बुझै है आ कहलकै नहीं राखब ओकरा घरमे जबरदस्ती ओकरा रखने छियै हम घरमे बुझ अरे सी नंबर के हरा शंख है शुरुए से बच्चा ओकरा नहीं सोहाय है बच्चा के देखल नहीं जाए तें दुआरे बाँझ भऽ गेला ना काका, तू कैला दूसरा के बच्चा के उठा के लऽ एलहु आ तोर जब काकी सब दिन जब मारै छै पीटै छै त नीक लागै छौ मारै आँय? है अभी देखै छै छोड़ के झोटा पकड़ के घिसिया घिसिया के मारै छलैया बाप रे बाप लिख तो बाप पाप रे बाप। बुझला सही देखी बात मंगा, कह काका देखी। दोसर के देखी। बच्चा के उठा के लऽ एलहा घर में रखने छा ओकरा मारि पीट करबाबै छा तऽ नीक लगे है तोरा हराम जादी के जे जब तक मार नहीं लगते तब तक ई जे अस्थिर नहीं रहते उ नहीं सुधरे वाली है कहै छै कि भाग यहाँ से चाहे कहीं चल जो चाहे कुछो कर ले उ मारिए देबे करतो अरे जेकरा पास अपन बाल बच्चा नहीं रहे छै दूसरा के बच्चा के दुख थोड़ी बुझै छै जे आ दाय। दूसरा के बच्चा के अपना थोड़ी तू तो माने जानते छी कि हमरा पुत करन धिया पुता नहीं है का अब उठा के लेलिए कम से कम जे है, एकटा वंश के चिराग रहत बेटियो रहत कन्ही त आ से देखी ओकरा संगे केहन व्यवहार हो कर रहलै। काका नहीं समझ है तू बच्चा हमरा दऽ दा हमरा तीन गो बेटे है अखन बेटी एकोटा नहीं है आ जे घर में बेटी नहीं रहू अगना शुद्ध नहीं होइ है हम चाहे छी कि हम बेटी एकरा एकटा भऽ जात तऽ बियाह शादी कर तऽ घर में एकटा मरबा भऽ जात हमरा दऽ दा बेटी इएह चलते जकरा बियाह के आगे चल के हमरा करे पड़त दहेज दिए पड़त अते खर्चा के करतै अरे से हमरा बहू के कहलकै। जकरा घर में बेटी जन्मे है ना तऽ कोनो ने कोनो विधि ओकर बियाह शादी भइए जाइ है चल चल हमरा दऽ दिहा बेटी हमरा दऽ दिहा फेर मंगला तू लऽ लेबही तऽ फेर हम की करबै हमर के सहारा बनतै बे देखियौ अरे तऽ सहारा तू चाहै छौ कि ओकरा मारि दे घर में आय तू सहारा नहीं दै छौ सहारा नहीं हौ तू पाप करै छ घर वाला तो पीटे छौ मारै छै बच्चा के से तऽ आ एक दिन सहिए होतै कि कहै मारिए देतै तऽ की करबहु हँ ओनाहि तऽ हम क्या कहलियै अंगना में रहे बैसल ओ तऽ मारि देतै मौगी एहि छौड़ी के चल। मारि देतै का चल चल नीला छी चल तऽ बाहर निकल तऽ निकल बाहर गोबदी मार के घर में पंखा में बैठल छै पंखा में बैठल छै धोछिया कही के आय तोरा मालूम है के चाही कि हम तोरा देखला पसंद नहीं करै छौ तभियो तू कोना में घुस गया छै ना उठ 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 तोरा आइए हम बताबै छी उठ उठ धोछिया आइ तक तो मार मारबो तक तो मार मारबो देखो। कि तोरा नाम नहीं याद हम हम करा अहाँके की बिगाड़लियन जे हमरा अहाँ मारै छियै की बिगाड़लिए है आइ तू बड़का गलती कर देले हमरा घर में आके अरे हमरा घर में आके हम अपने थोड़ी नहीं अयली अहाँके घर में अहाँके घर वाला लेलक तब ना अयली घर वाला हमर घर वाला त बुड़बक है बुड़बक है आइ त मार के तोरा हालत खराब करू तोरा तू अच्छी कह के टांग हाथ छिटका दो छिटका दो टांग हाथ छिटका दो देख देखा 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 ओहिला तू आयल छौ ओहिला रखले छौ खा करे पड़े की आह मार गए आह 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 मार गए आह अरे एकरा से अच्छा तो कहीं पर हाँ। एना पीटल के पटल के त नहीं ना। एक तऽ एक कोख में संतान नहि भेलै एको गो, एगो कनियो बेटी रहै तऽ हमर बेटी कहै आँय अनाथ उठा के तऽ मारै छी पीटै छी आँय। रहे दा काका, एकरा हम लऽ के रखबी गे। हम लऽ के एकरा चलि जेबै, हमरा भगवान बेटी नहीं देने है। कि बाझिन की जाने के लिए केकरो बच्चा के दर्द से ई बाझिन है। सही बात तो कहै बच्चा छै, बच्चा एकरा सही नहीं बात कहै छै। बाप रे, धिया पुता सब चली चल आबै छै खेले ला, तते गाड़ी दैत रहै छै रे, श्राद्ध कऽ देबो रे, मर जेबे रे, ना होबे, सब बच्चा के एकरा गाली दैत आदमी रहै से छै। प्यार नहीं है, ई आदमी के देखे है तऽ जरै है मरै है का तब ना भोगना भऽ गई है। तब ना जरले बखरा देलकै। हाँ। एको गो संतान नहि भेलै, बाँझ भऽ गेलै। आँय, जे बच्चा से नहीं प्यार करते, बाल बोध से नहीं प्यार करते, तऽ केकरा से एकरा माया रहतै? मरतै तऽ वएह लमारी स्नाक उठा के लोग खदा में जाके फेंक देतै। आँय? काका, हम एकरा लऽ के जाइ छियै, बुझलो? हाँ। एकरा एकरा हम पढ़ा लिखा कऽ आ धूमधाम से एकर बियाह शादी करबै। ताहि दुआरे जे जे- जे दुआरे लेल रहियै से बात हमरा घर में भेलै नहि। हाँ। बेचारी ओ के जे काका। मरले जेतै तें दुआरे तू लऽ जो। हो काका, तोरा माया है, तोरा प्रेम है ना, तो जाकर मंगले भैया हियां जाकर मिल ली है। हाँ। है ना? तू चल वहाँ बा। जाके हमरे बेटी है, भैया रखे छै तोरा। चल। ठीक है, निकल निकल घर से बाहर, निकल घर से निकल। बाप रे बाप, आय हम मरै छी एकरा लए, अगला देखियौ मन केहन है का। हम्म? नाव करबी बुढ़ारी में, बुढ़ारी में नाव करबी गे हरा शंखनी कहीं के। बुझियौ दर्शक बंधु, अहीं सब कहियौ ई कोनो उचित वाला बात भेलै? आँय, एक तऽ भगवान हमरा कनिया के कोइमे धिया पुता नहि देलकै, ताहि दुआरे राति दिन सोचैत रही जे बुढ़ापाके सहारा के बनत, आ एगो अनाथो बच्चाके उठा के लेलियै तकरो नहि देखै चाहै छलै। कथी लए जे आगे चलि कऽ हमरा दहेज दिअ पड़त, बियाह करय पड़त, एतेक खर्चा लगत, ताहि दुआरे। बुझियौ तऽ एहनो एहनो लोक होइ है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर कनिया केलखुन बमापुर वाली, ओहन गलती अपने सब नहि करब।